धान तऽ बाजी भेल नहीं है। हाँ तऽ धान भेल ये तऽ ओहि के बढ़िया से धऽ दियौ ना। एहिमे आइए। मेही धान है। नहीं, बिछन वाला है। आइए, सुन तो, ये अस्मिता जे है तऽ ई जे एक डेढ़ महीना भऽ गेलै, मेहमानो ने मतलब कहियो फोन कऽ के ने कुछ। आइए, एक डेढ़ महीना में एको बाजी घुरो के पहिले तऽ दौड़ल आबै छलै अस्मिता, आबै छलै तऽ एहि बाजी तऽ सेहो नहि आयल घुरि कऽ ताकऽ। तऽ उहे तऽ कहै छी, हम कथी कही ओकरा? आ था है एकोटा जे टहल के छी करत नहि के नहि करी है। पहिले कुमार में जेहन तेहन, आब शादी बियाह भेलै तऽ एकोटा टहल नहि कऽ देती है, आ एक डेढ़ महीना से बैठ कऽ खाइ है तरकारियो जे बैठ के चीर दिअ खाओ तऽ चाहे कुछो बात के बात, लेकिन लोग कथी कहै छै कि जहिया से बहिन के बियाह होई कहीं को दुइयो सुनू दिन ना। चुपू न, कहै छी जे बात तो हमर सुनू। तऽ कहू ना। बोलू, अहीं कहू। अहाँ अपन पहिले बात कहू। आ अहूँके जे कोनो बात कहै छी ने तऽ कहू ना, अहाँके मजाक लगे, हमरा रिस उठे अहाँके एहन। अहाँ जे रिस उठिए तऽ हमरा मन करी कि कते पीत ला रहा। हे, अखन काम के बात होइ छलै कि ने? पिताजी तऽ अहाँके मुँह पूरे चुचुनर जकाँ लगैया। तऽ अहीं बनू ने सुन्दर, हमरा ऐसे चुचुनर कहू ने कथी। हम तऽ ओहिना तऽ चुचुनर छी। कहू, कथी कहै छली से? हे, सुनू ने, एगो बात कहू? कथी? ओ भरैया वाली काकी नहि छल? हाँ। से बजै छलै कहाँ गो, ओ रखले है बुढ़िया ने हब। हाँ। ओकरा लए बजै छलै जे तोहर ननद केला जाइ छौ डेढ़ दू महीना से? तऽ हम कहली नहि, ओ नहि आयल है। तऽ ओकरा सबके खोलि के कोनो बात नहि कहबै, आ बात छोपि छापि के अपन कुछो। छोड़ पर कथी, हमरा खुद अपने था नहीं है जे एकरा। अहूँ के नहि मालूम है? केना? एना कर ने तऽ एक दिन अहाँ पूछू ने सुमिता के, ओहिए बैठ देखियौ ने। देखियौ ने, ओकरा देखै छियै कानमे एयरफोन लगेने है, आ देखियौ ध्यान, हम अहाँ बतियाइ छी से सुनबे ने करै छै। पता नहीं यहाँ बहिन के कथी, अहीं के बहिन हब, हमरा की, हमरा सुनू ने, हम चलि जाइ छी ओम्हर, आ यहाँ पूछी तऽ कथी कहिए। अस्मिता, ये अस्मिता, ये अस्मिता, गिरदिया गिरदिया, एकरा तऽ कथू तेना कान में सुनेबे ने करी है। ये अस्मिता, ये। हाँ। कथी देखै छी अहाँ मोबाइल में ये? ये भाभी, रुकू ना। ये, सुनू ने, एगो बात कह के छलै अहाँ के। हाँ। ये कथी सुनै छी? हेठ बर्तन रहै छी काने में लगैले यहाँ तऽ। हाँ भाभी, की भए गेल? कते नीक देखै छलियै। आइए। हाँ। नजमान केला नहीं आबे अपना गाँव पे? ककर नाम लऽ लेलियै? कोनो खटपट भेल दुनू के में से? की कहिया, आब तऽ समझोमे नहि आबै छै। भाभीके था लागि जेतै तऽ कथी सोचतै? ये कथी सोच में डूब गेली अहाँ? नहि ये भाभी, किछो नहि सोचेमे डूबली। तऽ केला नहीं आबे नजमान? पहिले तऽ दौड़ल चल आबे छल अहाँके पछे पछे। उ घरेमे ना काम काज हेतै से। आइए, तऽ जब अहूँ आ दुनू के मिलके काम काज करबी तऽ घर अगाड़ी बढ़त। आइए भाभी, हम अहाँके एते भारी लागि गेली से अहाँके केना खाइ छी, अहाँके कमेला खाइ छी? ये हमरा भारी नहीं लागली, अहाँ हमर कमाइल केला खायब? अहाँ तऽ अपने बाप मतार के खाइ छी तऽ ए। अपन घर द्वार लोग के ससुरे रही जेना भेलै, हमरे। अहाँ नहि समझाउ हमरा, बुझलियै? प्रवचन नहि बाँटू। आइए, हम अपन भाय के तऽ सुनबे नहि करै छी, भाय हमरा डाँटबे नहि करै छै, आ अहाँ कथी चारि बेर के बोलै छी? हमरा से मुँह नहि लगाउ, से हम कहि देलहुँ। ये चारि बेर के नहि बोलै छी। कहै छी देखियौ, की घर टूटा में सब कोई देखै आय। ये चुप, अहाँ अपन बात हमरा नहि समझ बताबो रहते, हम अपने बहुते बुझै छियै। ए, हम अपन माय बाप के कमेला खाइ छियै, भाय के कमेला खाइ छियै, अहाँ के नहि खाइ छी। ए, ये हम कोनो खराब बात बजै छी? हम तऽ नीके बात न। ये हमरा नहि सुनाउ ने, कहलू तऽ। तऽ ठीक है, छोड़ू बात सब, चलू ने बाड़ी में कनी आलू कोड़ि लेब। आ मलकाइन नहि बन कथी? आलू। आलू। ये अहाँ हमरा के चेका मारवे वाली ये? आइए, तऽ कहै छै कि आइ तक एते बड़का भेलियै, कुमार में छलियै तऽ आइ तक माय कामे नहि रहलक, आइ तू काम मारबै छा? ये दुनू के मिल के कोड़बी तऽ कोड़ा जती हाल रबर। हा हा, जाओ हाल देबो, कर लाब। आ कनी घास काटि लेती भैंसी के लागे। कथी घास? गे म्या, गे म्या, आइ तक एते दिन से हम घासे ने काटलू, खेते ने गेलू, आइ हम खेत जाइ छी। बाप रे बाप, कहै छै कि केहन है कोई दैया, ई तऽ हमरा जोरे मुंह लगाबी है, एकर भाई जे सुनतै तऽ हमरे अथी करतै। छो, जेहन तेहन रहो। हाँ, हमरा से मुँह नहि लगाबै छी से हम कहि देलियो, नहि तऽ बुझि लियो। एँ, कथी लेलियै नहि एलियै, सब किछु केकरे अथी देबै? हम अपन नहि ससुरा से भागि गेलू काम दुआरे, आ एतऽ काम करै छियै। कहै छै कि ये एते मजबूत से बान्हि दै छियै तैयो भीजल कपड़ा सब धऽ धऽ के धऽ धऽ के अरगन्नी के तोड़ि दै ये कथी करै छियै? अरगन्नी बनै छी अही ने रहली कहै जे। ये सुनू ने, एगो बात कहै छी अहाँके। कथी अहाँके तऽ बाते रहै, कथी कहू? ये जरूरी बात ये ने, उ छोड़ू ने उ काम हे। कथी एकरा जरूर कहू ने, हम सुनै छी। कोन जरूरी भऽ गेलै हमरा? हमरा तऽ बुझाइए कि ई अस्मिता न नेजमान जोरे झगड़ा तगड़ा कऽ के आयल ह। हैं? चुप, जेहे मन होइ छै सेहे बोले लगै छै। ये साचो बात कहै छी। हैं? हमरा बहिन के बारे में कोई कैला झगड़ा कर दियो? हम कथी कहलियै जे ये अस्मिता जे काम काज होत घर पर अथी अथी नेजमान अकेले करत जे हाथ तू बटा। चुप, हमरा बहिन के बारे में कुछो न बोल। आ कर एक रति कहली अल्लू करत चल से हमरा कहियो अपना बाप के कमाल खाइ छै, कोनो अहाँ के कमाल खाइ छै से हमरा कहै छल एते भऽ के बोलिहे। कहि तऽ आँखि बैठ जाए। ये आँखि बढ़ जाए हम मर जाए। अस्मिता तोरा एहन बात कहल? हाँ, हमरा कहत कि हम अपन भाई भौजा के, हम अपन भाई के कमाल खाइ छी, अपना बाप के कमाल खाइ छी कि तोहर जे यहाँ बजै छी बीच में। ओ छौरी तऽ एना न छलैया कहियो। हम पुछलियै कुमार में तऽ कहियो केकरो से भरि मुँह बोलतो न छलैया। उहे न, आ कुमारो में नहीं देख चलिए काम काज लागी कहै छलै। तू मौके झूठ बजै छै, हमरा तू दिमाग न नर्वस हो। हे दुनू भाई बहिनी तऽ एके पाठ पढ़ल छी, हम चिकनो बात कहै छी तऽ अहाँके दिके लगे, हमरा पर कौन सा भरोसा? तू जो। जाइबे करै छी कि हम दिमाग खराब केने रहै छै। चिकनो बात कहली तऽ टेढ़ भऽ कऽ बोले। तो मौगी के बात देखै तऽ हमरा दिमाग फिज भऽ गेल। देखै छी आन बेर मेहमान अबैत रहलैया तऽ ओ जरे अबैत रहली, जरे धीरे डेढ़ दू महीना भऽ गेलै। अस्मिता झगड़ा कऽ के आयल है कि इहे मौगी के ननदोइया डाह है, हमरा तऽ समझमे न अबैया। रुक, हमरा पता लगाबे पड़ै। ये कोना छियै ये? आइ मलकाय, बाप रे बाप, लाज केहन रहीस बाप के बेटी छियै, अखनी तक खाना नहि पकेना छै। कोना गेलियै ये? खाना पका ने जाके ये। आइ तू निकल, आइ बाहर देखा दै छियौ तोरा। आब अधै में आके बड़ जे तू मलकाइन भाई के सुताल रहै छै ने घर में, से तोरा सब निकालि दै छियौ मलकाइन पन्नी। बाप रे बाप, एते देर तक लोग सुताल रहै, भूखो लागि गेल यऽ। ये जाउ ने बनाउ ने खाना, बड़ कस के भूख लागि गेल। कोनो काम करते एकरा नहि नीक लागै छै। गै। क्या नहि गेलियै? गै, केकरा बतियो ते बच्चो चरा के बजै छी गै? ककरा पर बोलत तऽ हमरे पर नहि, ककरा पर बोलत? गै। ओहे ओहे भाभी के कहै छलियै खाना बनबै तऽ खातिर। भाभी के एहने नंगारा पीटी छी लोग। बड़ कस के भूख लागि आइ गेल। गे, कहैत रहलू भौजाई तऽ हम विश्वास नहि रहली करी। तोरा कथी भेलू जे छोड़ि के चलि एलियै? एक डेढ़ महीना भऽ गेलो भाई के एल छी गे। कहाँ कुछो भेलै हँ? तऽ न कुछो भेल तऽ एना कैला नागिन जकाँ गिगिराइ छै? हम कहाँ नागिन जकाँ गिगिराइ छियै? अभिये सुनि लेबै अपना कान से। कहू काल्हि खनी भाऊ भाभी तोहर, हम न विश्वास केलियो। कथी कहै छलै? कैला ओकरा जोरे जोरे झगड़ित के हैं? ये सुन, एना नहीं होय, बुझली कि ने? झगड़ा कऽ के कोनो फायदा नहीं। हाँ हाँ, आगि लगा दे ने, कान भर दे ने, चुप। तब मस्का मारै छै। छोरी ए, सब थुथुर भऽ गेलै। थुथुर भऽ गेलै, नीक बात कहै छै। कुमार में छोड़ रहली नजर उठा के न तकित, आ बियाह होइते मातर लोग सुनते कथी कहते? मलकाइन बना के राखन छै, खाना बनेबे न करै छै। ये अहाँ नेजमान के एक बार जे फोन करियो। कथी ले फोन करते? नहि करते, हम चुप। नहि जेबै। नहीं तऽ अपन घर द्वार नहीं जेबै तऽ ये कथी करबे? बियाह शादी के रहबे अपना घर के, ये कथी नटंकी करबे? भौजाई जरे झगड़ा करबी? आयो भैया, एते दिन भारिये न लागे छलियै, आब भारी लागे। ये भारी तू न लग छै, भारी तोहर व्यवहार लगैया, बुझले कि ना? आब घे कहि दै छियौ नेपी जाके जे ए मोबाइल लाउ तो, हमर लाउ तो मोबाइल। नहि गो। चुप। हम देखिए नहि हम भऽ गेलै कहि गे देलियौ। कुमार में तऽ एना न रहलै, बियाह होइते मात्र कैला एना भऽ गेलै। लो करी नेजमान के फोन, कथी कही हब नेजमाने के? अहूँ तऽ एते दिन भऽ गेलै लेकिन फोन नहीं केलियै। हमरा की, रुकू। हम घंटी नहि जाइ जेबै, हम कहि देलियौ। जे जतू तऽ तोहर बाप। हाँ, जो चुप। बाप। मारबू ना एके झाप। हेलो, मेहमान छे? हाँ, खुशी रहू। आयो मेहमान, गामे पर छियै? आय ए, दू चारि गो कुत्ता सब ओने हल्ला करी है। अहाँ पर यौ ने मेहमान आना करू तऽ अहाँ जेहने छी तेहने आउ तऽ। हाँ हाँ, गेलियै किछु मांगे। आउ ने अहाँ, आउ ने, होतै। जते जल्दी होइए ओते जल्दी चलि आउ। हाँ यौ, होतै होतै। कथी? अभी हो तोहर बाप आ तब हम पूछै हम छियौ। नहि जेबो। नहि जेबे? तोरा तऽ हम फसरी दऽ देबो। छो ओना डांटियो फाटियो नहीं। थुथुर जका बजै छै। शादी बियाह भेल बहिन है बहु ना। अपना घर दुआर जतै ना। घर दुआर जती त मिला के जती ना कि झगड़ा क के। नाक कटेबे हमर, देखबी तू हमरा तमाशा ठुनकै छै, ठुनकी बेमारी धैने हौ। ये छोड़ू ना, कैला हम बात ए दोसर कोई के बुझी छी, दोसर कोई के बहिन है जे दूरा पर छी बियाह क के ठानि ठानि के धैने छौड़ी। कहि दै छी जे बात से सही छै बोल त न मेहमान अबै छौ आ नटंकी जे कैले आ कोई जे जानलै त बुझियै। तब ई देखै छी 2 महीना से मोबाइल में आ के काम कतू भौजाई करे के त हम बुझै छी काम चोर है, काम चोर है। आबै और छी। छोड़ियो ना, चलू बौआ हम खाना बनाबै छी, चलू। जाइ छी हम गरीब आनी तऽ। मेजमान आबिए तऽ भुखले केना पठा देबै? तरुआ सब बना दै छियै, छानि देबै, जते तऽ खाए पिए के जते। आब ने अखन तक नहि एलै। जा आ गेली नजमा? हाँ भौजी, गोर लगै छी। हाँ, नीके रहू, नीके रहू, बैसू। हे ये। ओए। कुमार छी, आओ ना नजमा। टॉयलेट में पानियो ना रखै छियै? ये एम्हर आबी ना नजमा रे। त टॉयलेटो करबै तब ना, आधे क के आउ। हट बरदम टॉयलेट में है भैया। बैठाउ ना दालन मेहमान के। कथी खिया देबै भैया के जे टॉयलेट जे हिसाब से लगे है? ये वो ने 2 बजे 3 बजे जाइए। एक त पानी है एक लोटा धो की हाथ मटियाओ। नटंगी लो, बैसू ना नजमा। कहली भैया के बड़ मान दान करै छै, तरुआ आर करै छै भैया लए। नहीं अही लगी है तोरा बड़ो बनी है। हमरा ओहन दिन कहिया औतै जे हम तरुआ खायब? है तो नजमा ना ये ले तो नहीं बनबी, वो ना भूखले जाए। हमरा गाम बसे आदत कहाँ बनल है तरुआ खाइके? तेरी के धा। ये है पकड़ के साफ लो। भैया, भैया गोर लगै छी। आ तू खुशी हो अभी। हाथ में लगा के महक गया। ये जान बारिये में साबुन तो हो। बैसू मेहमान बैसू, आबै छी त बतियाए। कथी खा के भैया लेटिन गेल? हाथ बड महकै छलैया। है यो वसे वहां पर रहै छी, अही लागे ते तोरा बगर बनी हिए। ए भौजी, की कहू, एम्हर हम अहाँके देखै छी आ उम्हर भैयाके देखै छियै, एम्हर हम अपन देखै छियै, एम्हर अहाँ ननदिके देखै छियै। आइए हाँ ये नजमान, इहे बात अहाँ दुनू में कोनो खटपट भेल है? से अहाँके नहीं मालूम है? ये की कहू अस्मिता, हमरा किछो कहबे नहीं करी है, जहिया से आयल है, तहिया से मोबाइल आ ईयरफोने है। बस ओतबे तक रहे, ओतौ जे है से वएह केलक, झगड़ा कऽ लेलक हमरा से, मोबाइल खाली चलबैत रहै है आ खाना बनाबै लए कहलियै ने तऽ उनटे हमरे पर हुड़के कहै, हमरे कहै खाना बनबै लए। आइए तो वो ना गाँव कलकै है। सएह जे है से देखियौ ने, तंग छी हम, बुझलियै? तऽ खाना पीना नहीं बनाबिय से? हमरा कहै बना कऽ दै लए, ई भेलै निमन गप? है जेंट्स केना बनौते, मरद पुरुष भऽ कऽ भनसा करते? सएह। चलि एली हैं? हमरा केना के भगेना छली? कान पर काटि के भगाइयो। है, है, है। देखै छियै? देखियौ, कान पर काटि के भगाइयो। एहन गाँव घर वाला जोड़े केओ कलकै है? कथी कहलकै हम बुझै छियै ना, अहाँ कथी बुझबै? मुँह बन्दे राखू से कहि देलु। देखियौ हे, एना नहीं। जो ने जो ने जो ने। कहीं अहाँ सबके विश्वास नहि होत, सामने मे देखै छियै कि नहि केना करै? कनि लिहाज करू अहूँ। कथी लिहाज कर? हम नहि करै छियै एकरा लिहाज। अइली हाल खबर पूछबे नहीं केलियै, लगली गारि बद दिया। हाल खबर पूछै छै, कहै छै ई जहिना ठोर पकड़ि निकालम तहिना निकालि देबो, अखनी केहन मन लागतौ? है वो ना कम कर। जो ने जो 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 जो। देखियौ, देखियौ केना करै। है अस्मिता बात लाज नहि छौ? नजमान। आगे दे, दिमाग नाम के चीज दाओगे। बेवकूफ लड़की नहीं था, मेहमान के मना कर, कोई अपना घर वाला को मना कर, ठीक है? ऐसे जो लोग सुन के कथी के निकल तू घर से, निकल निकल। ये अहूँ तो बच्चे लेखा कर छी, केना हम मार देली देखी त। कहू तो भैया, अहाँ तऽ अपना नजर से देखलियै आ हम जे कहितियै तऽ विश्वास करतियै किनको? चाल भाग ए, के एकर सामान का सब घर में। अरे मेहमान कथी से लिया है? बस से लिए। बस से लिया, एकरा ल जाओ, एकर सामान निकल। ये त खाना देना खा। खाना ताना सब अपना बजे खा। भाभी, तरुआ निकल। तरुआ काटने से बना लेतियै ना। ठीक है, एके झापर जे मारबू ना तो मुहे तरुआ जका बना देबू हम एके झापर में। मेहमान सामान लाओ ना एकर। लाउ सामान, जाइ छी, दऽ दियौ सामान। नहीं जो। और जेना खसी के जे मांस काट के जे बाटी लगै छै, काटि देबू। एकरा कहि देम खाना नहीं पकेबो। जे लाज ना लगै छौ? देखै छियै कि नहि? लियो। हम खाना बना के एकरा देबै खाइ लए। दादा बक दे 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 पर। बहुते काम करवा। धरू मेहमान दे एकरा ले। अपना घर में काम काज नहीं करिए, हम सब नहीं करै छियै। नहीं करी भौजाई तोहर काम। हमहूँ भागि जाय अपन नैहरा त। मालूम है मैं जहिया से आइला इतना भौजाई के कुछो कहने है नहीं, हमरा कुछो कहने अहाँ है। जे कहबै भैया ने ओहिसँ बेसी हम बुझै छियै एकरा बारेमे। मेहमान अहाँ तऽ बुझै छियै। गई गई। देखै छियै कि नहि? देखबी तो, देखबी तो, लेकिन ना मुँह दूसरा जगह मुँहे लगै छै, मुँहे में थूर देबो। ये। मेहमान हम अहाँके कहै छियै, आब एकरा आबे न देब आ जेना मन हो। कहियो एबो न करबो। गई तू चुप ले, चुप ले कि ना। वो करबी तबो ने। अहाँके जेना मन हो तो ना राखब। चल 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 चल। है इन मेहमानो है ना सार बापे जका है। ये खाओ पियो लागी नहीं मैं अहूँ तऽ तेहने छी। ये खाए पिए ये घर ओकर टूटी छै, मेहमान देखी तो बापे जका सुधुआ है। देख तऽ कहते तरुआ बगुआ निजमान लागे बनेले, निजमान कथी कहै छलै हम कहियो ना खाइ छी तरुआ दूर बगुआ। सार अपने वो ये खती थर अपने दुनू पर नहीं खाए। लू ना माँ जाले खाई के उगाड़ देब, हम ओहो ना करब। हैं है बड़ देखे छी मौगी तोरा हम, बुझले कि ना? तेरा वो छौरी के जे पठेली ससुरा ना तोरा पठाबू नहीं रा तो हो तू बाप से भेट।